कते रौदा भऽ गेल है। आइ गे, तोरा कोनो काम धंधा नहि फुराय हौ? कथी भेलौ से? भरि दिन बौआइते रहै छी। आइ गे, हम काम से घूमै छियै कि ओहने बौआइ छियै? आ एगो बात कह तऽ, तोरा आइ हमरा से कोन काम पड़ि गेलो से टोकि देले हँ? आइ गे, हमरा कैला केकरो से काम लागत? हम जाइ छल दोकान पर तऽ तोरा देखलो तऽ टोकि देलू। गे, ओहने तू खाली दोकान सब पर जेबे आ जे करै छै पढ़ि कऽ जे हम प्लेन चलायब से सपना नहि देख। कतुक जेबे तऽ चूल्हे फूकऽ पड़तौ। आ जे सोचबी हम पढ़ि कऽ एते बड़का आदमी भऽ जायब, कहियो नहि होबे। तू जानै छी जे हम प्लेन चलाबै कि हम प्लेन नहि चलाबै, हम पायलट बनबै। कुछो नहि बनबे, कहाँ ने पायलट बनै छै। आइ गे, तू हमरा दादी अभी तक कहि देबही तऽ कहतौ नहि। तू सोचै छी हम ओहि बहिनके एते दुख दै छी। आगे कोनो काम धंधा नहि फुराइत रहै। तू देखै छी जे हम दुख दै छी ओकरा? नहि दै छी। कहिया देखलियै तू? सब दिना देखै छी। तो ओहन बातो नहि बजिहे। कैला हमर ओहन माय बात जहन तू बजतै देखुन टा के झोटा नोचि लेतू। तऽ तेहने तऽ तू हो छै मताइरे सन के, जेहने मताइर तेहने बेटी। तो कथी के मतार सन के नहीं रहते तो तोरा सन के रहते करिकिया नितान? गे, तोरा से उजरे छियौ गे। गे, तोरा से मुंह लगाना ये बेकार, हम जाइ छी। तऽ तोरे से कहाँ के ओलो मुंह लगबा? केहन के बेटी, जेहने मताइर तेहने अपनी। आइ गे, एते बात भऽ गेलै आ तू आइ हमरा ई बात कहले ह? रे, तऽ हम केना तोरा कहियौ? आय तू रहै छ बाहर में आ ई छोट छोट बात के लऽ कऽ तोरा टेंशन भऽ जेतौ, पढ़ाई लिखाई सब तोहर नाश भऽ जेतौ, तऽ केना हम तोरा कहि दियौ? ए, तोरा कहे के चाही ना पहलिए। आ तोरा दिमाग ना हो गे? ओते दुख ओकरा पड़े, तोरा घरे नहीं अभी लाबे बा। रे, एक बेर तऽ गेल रहै लोला लाबा तऽ ओ अपने नहीं अयलै। केना नहीं अते आय? केना नहीं अती माय गे? ओहि बार दू कटी से बनिया, एहि बार घरे चलि अती से नहीं बनिया। एगो बात मालूम हो माय, हमर दोस्त सब जे जनतै के छोरा के फुआ के बेटी के एते दुख है और ई सब हाथ पर हाथ धऽ के बैठल। तू कह ने एक बेर, हम जाइ छी लाबे ओकरा। रे, ओकर नमकी मतार केना दुन करै है? कथी केना दुन करी? बड़ बदमाश है। तू कथी कहबी, तोहर अंकल ओना गेल हौ। गेल हौ? हाँ, लोला गेल है। ऊ नानी वाला फेकना के बेटा नहीं है, तकरा जरे बियाह के बात छिचलै ने। आय चलि एलियै? आउ बैठू। कथी कहलक ऊ सब? हाँ, चलि एलियै। कथी कहलक? कथी कहतै? बैठा बैठा बैठा। ओकर नमकी माय नहि के तऽ जरान तऽ गेलियै तऽ ई जीजा के बहुते बात कहलकै, हमरा बहुत बात कहलकै आ नहि जाय देलकै। एहिके मतलब नहि गेली ओहि लड़का घरे? जाही नहि देलकै तऽ कथी जतै? लोला कोनो करम के तऽ अहाँके अकेले नहि भेला जाय। आइ हो। कह ना। आइ हो, कोन रंग के अंकल छ हौ? माय तोरा एगो काम कहलको करेला तो एगो काम नहीं भेलो। तू तू लोला के लोले रह गेला। चुप, एके झापड़ मारबे तऽ बड़ा अंकल बने के कोशिश करी जे भतीजा छै तऽ भतीजा देखा रहा, ज्यादा अंकल बने के कोशिश नहीं करी। गदी जे बात हो से बात नहीं कहतो। ये लोला, ये कोनो खराब बात नहीं कही अहाँके हमर बेटा। अहाँ तऽ लोला एक नंबर के छित्ते छी। आँय, इएह बात है कि औंठा छाप में आ पढ़ल लिखल में कते फर्क होई से। आब अहीं कहू तऽ हम अपना नैहरा में कोन जवाब देबै बेटा वाला के? आँय, अहाँ सबके चलते तऽ हमर बेइज्जती होय है ना। कथी कहै छै हमरा रसीली के मायने जाते कि जीजा के तऽ? हे मौगिया हबा, तू कथी मौगिया हबा छै? हे, तऽ हम अकेले जाके देख लियै आ कहो ओकर माय बियाह नहि कर देलकै तऽ सीधा नहीं कहना देतै तार चुरकी पकड़ के मार देबै। हाँ, जे जाइ ने मार पीटी करब। अहाँ तऽ बजबे नहि बोल। करू। मौगी हवा से तू मुंह लगी छै। ए, चुप ना रे तू, बसी बजबे मौगी आ कहीं के। मौगिया का तू बेटा अपने जहिया आब एक के चक्कर में ये कोई काम के नहीं। ए, जाओ ना, अपने देख के आओ ना तऽ हम एकरा पठाबी छी तऽ। बाउ, एक रत्ती देह में जान नहीं बुझाइया। ये घर से बाहर निकलू ना। कहाँ छी बाबू? हाँ, चलि अयली? हाँ, ये चलि अयली। चेक भेल तऽ? हाँ, चेक तऽ भेलैया, लेकिन एगो बड़ भारी समस्या डॉक्टर साहब कहि देलकै हमरा। आइए कोनो बड़का बीमारी ठहरा देलक की? हमरा जल्दी जल्दी कह, हमरा टेंशन होइए। नहि, बीमारी तऽ नहिए ठहरलकै यऽ, लेकिन बीमारिए जकाँ बुझियौ ने ओ चीज है। कथी कहू ने खोलि कऽ तऽ। डॉक्टर साहब कहलकै यऽ कि तोरा कमजोरी बड़ हौ। हाँ, बड़ बीमारी न हौ, लेकिन जे दारू जे तू पीबी छीही ना, तऽ जब तक तू दारू पीबे तब तक तू जीवित रहबे। यदि दारू तू एको दिन छोड़ि देले तऽ दोबारा ई सूरज नहीं देखबिही, मरि जेबै। दारू? दारू। आइए, एकर मतलब अहाँके रोज दारू पियाबे के चाही? हाँ, रोज कहल कि एक क्वार्टर दारू पिए के, बल्कि खाना नहीं खाई है लेकिन दारू पीबे करबे, आ नहीं पीबे तो जे है से दुनिया से हाथ धो ले। तै बात के हमरा बड़ टेंशन है। गे माई, गे माई, ई केहन बीमारी है? कहियो बाप जिंदगी में एहन बीमारी नहीं चली सुन ले। अब दारू अहाँ के रोज दिए पड़ते, हमरा तो वो टेंशने वाला बात है। एक्शन। आइए, ओते ओते दारू कतऽ से हम लबै? आय, हमरा तऽ चुआबू के ढंग न आबै। ए, जेना दवाई दोकान है तेना दारुओ दोकान है ना, वही में से उठौना करू, चाहे सब दिन रोज के एक क्वार्टर 300-350 रुपया तो खर्च कर ही पड़ते, नहीं तो जो है से यहाँ विधवा भ जाए यही बस में। गे दिया, गे दिया, लोक दूध दही उठौना करै है आ हमरा दारू उठौना करऽ पड़तै। देखै छियै? लोको सुनती तऽ हंसती हमरा। ई जे हक में छी सब वही के कारण से कहल कि तू दारू देते मातर 5 से 7 मिनट के बाद में हकल नहीं छोड़ देबी, ताकत बुझतो। गे माई, गे गे माई, गे माई, ये ना नहीं हकमो, अहाँ जाओ घर में चौकी पता ले आराम करू, हम व्यवस्था के नहीं अबै छी। हाँ। गे माई गे। जाओ ना, जाओ ना, जाओ ना, व्यवस्था करू ना। हो बाबू बाब, हो केहनो कह के मौगी के झूठ फूस बोल के तब बात में फूस लैली। आब जे है से घरे में दारू रहते, घरे में मौगी के सामने में पीबै, मौगी सपोर्टो करते। सार गजब दिमाग लगैली। अब जय हो भगवान, आब देखियो, आब कते मजा आते। ये बौआ, बाहर पढ़ै छी तऽ हम एकेटा बात कहब, बेटी चाटी छी, बच के रहू। आइ काल्हि देख छी लफुआ छड़ा सबके सीधे फंसबै है छौरी के आ लऽ कऽ भागि जाइ है। हाँ ये भौजी, जते अहाँ कहै छी ओते हम बुझै छी, पढ़ल लिखल छियै हम ओते सुरक्षा हम अपन कऽ के चलै छियै। हाँ ये बौआ, सेहे कहलियै, बेटी चाटी छी ने। नहि सुनलियै समाचार में, काल्हि खुना एकटा छौड़ा के छौरी होटल में बजा लेलकैया आ चक्कू भोंकि के छत पर से धकेल देलकैया, आ देखियौ तऽ दूटा बाल बच्चा तऽ आब टुगर भऽ गेलै, बेचारा के बौओ होतै, विधवा भऽ गेल। हाँ ये भौजी, बुझली तऽ ओकरो जीवन तऽ बर्बाद भऽ गेलै ने, जिंदगी भर आब जेल में रहतै ओ। है कथी अहाँ बात करै छी? छौरी जेल में रहतै ने, जेल में जा जा के तऽ मतार बाप मिलबे करतै, आ बेटा वाला के तऽ बेटा चलि गेलै हे, अतना टाटा बच्चा टुगर भऽ गेलै नहि ये, आब के ओकरा कमा खटा कऽ खियेतै? हमरा बड़ सोचाइ ह, हमरा खाली अपने बेटा बेटी दिया सोचाइ, कोनो हम जे मरि गेलियै तऽ सब हमरा बेटा के अनाथ कहत। ये भौजी, मरत अहाँके दुश्मन, अहाँ कैला मरब? लू भौजी, जाइ छी की, मम्मी हमर खेत में पैरा तक तो कहलकै जल्दी आवेला, की जाइ छी? आँय लू। गे माय गे, कते निमन छौरी है, पढ़बो करी आ खेतो के काम करी, नीक काम करै छी बौआ अहाँ, लेकिन हे दिमाग नहीं है। कथी भेलो? नहीं ये, हमरा बड़ा डर लाग जाय अब आइ काल्हि। ये एगो काम से आयल छली, कनी मदद कऽ देब? कथी कहू ने? देखियौ ने, हमरा घर वाला के एहन भगवान बीमारी के घर बना देलक। ये कथी भेल असगरवा के यार? ये कोन न कोन बीमारी भऽ गेल है, मर्दाबो के कहैत डर लगे है ना। कैंसर उंसर भऽ गेल है? ये नहीं। हवा मर्दा लागि गेल है? ये नहीं। तो कथी भेल ये? कोन न कोन बीमारी भऽ गेल है, डॉक्टर साहब कहलकै ये दवा दारू से नहीं ठीक होता है। ये केहन बात करै छी अहाँ? केहन बड़का बड़का दुख तऽ दवाई दारू से ठीक भऽ जाइ है, अहाँके घर वाला के कोन बीमारी है से नहीं ठीक होतै? ये बीमारी के नामे ने मर्दाबा के कहल हुई है, कहल या दवाई नहीं आ दारू रोज पिए लागी, आ एको दिन जे दारू छूट जतै तो हमर घर वाला मर जतै। ये बुझाइया घर वाला के दारू के रोग लागि गेल हब। हे नहीं कानू, हम नहीं चाहे छी अहाँके मान के सेनु रुजरा, चलू हम दै छी, हमरा घर में है 20,000 रुपया। ये 20,000 नहीं चाहिए, 500 रुपया दऽ देब तऽ आइ के निकालि देबै। ये चलू, यही दै छी। आइए भौजी, असगरुआ भैया के केना मन खराब भऽ गेलै? कहाँ न कहीं दारुए पिए लागी खाली। ये एहन कोन दुख है ये? क्या ने गेलियै। हे ये भौजी, ओकर घरवाली न पूरे गांव वाला से कर्जा मांगे है, मारे कोनी कही गे माय, गे माय, केना हमर घर वाला के बीमारी भऽ गेल से। ये हमरा ई दुख बारे में नहीं था है केहन दुख, हम एहन दुख तक सुनैतो नहीं छलियै कहियो। ई हमहूँ ना खाली कोई दारुए पियला। हाँ ये भौजी, कोनो नया दुख होते निकलल ना, ओहि दुआरे कहैत होती दारुए पिए लागी। हाँ ये भौजी, अभी नया नया बीमारी मारे निकले है। एहनो एहनो को बीमारी निकल या। कोन ठेकान कहूँ हेबे हेतै एहन दुख। हाँ ये भौजी, अभी नया नया बीमारी मारे निकली है, ओही में से कोनो बीमारी होते। धुर, किया ने गेलै ओहन कोन नया नया बीमारी निकले है, भगवानो किया ने गेलियै खाली गरीबे दुखिया के दुख दै है। तो भगवानो गरीबे पर लाइक कते करी कनैत हेतै ओ छनर पुराल दीदी। हाँ है ये भौजी, मारे कहाँ न कनी है। जायब अपना आर देखे ला एक बारी। हाँ, देखाय तऽ नीके रहते। हाँ ये भौजी, आ बीमारी है तो कोनो ठेकान रही बीमारी वाला के, कखिनता मरते कखिनता नहीं। चलू ना देखे अबै छी। चलू देखाबै छी एक बारी, चलू ये लुखिया।